प्रदेश दुअक प्रशासनिक भवन मरम्मत में भ्रष्टाचार। 1.5 करोड़ में 86 लाख भ्रष्टाचार। भ्रष्टाचारी के कार्रवाई कर सांसद सभक मांग। भ्रष्टाचार पर शून्य सहनशीलता भाषण में सीमित। प्रदेश दुअक मुख्य प्रशासनिक निकाय मधेश भवन आ प्रदेश सभा के भौतिक संरचना मरम्मत संभार में लाखों रुपया भ्रष्टाचार भेल प्रतिवेदन सार्वजनिक भेल छै। प्रदेश दू प्रदेश सभा के संसदीय अनुगमन विशेष समिति एहन खुलासा कयने छै। खास में प्रदेश दू सरकार संचालन के लेल जनकपुर धाम में अपन संरचना नहीं छल। एहन अवस्था में प्रदेश दुअक मुख्य प्रशासनिक निकाय के कार्यालय सब जनकपुर चुरोट कारखाना के भवन में आ धनुषा जिला शिक्षा कार्यालय तथा तालीम केंद्र के भवन में प्रदेश सभा संचालन करबाक तय भेल छल। ओहि अनुसार सरकार दू स्थान में रहल भौतिक संरचना के मरम्मत करबाक लेल तत्कालीन शहरी विकास तथा भवन निर्माण डिवीजन कार्यालय अर्थात अखुनका संघीय आयोजना कार्यान्वयन इकाई धनुषा के 7 करोड़ देने छल। मुदा ई कार्यालय मरम्मत संभार आ जिनसी सामान सब खरीद करैत आ करबैत काल गुणस्तरहीन काज कयने, कम लागत के ठाम में बेसी रकम के बिल भरपाई बना क आर्थिक अनियमितता कयने, कतेको शीर्षक में कामे नहीं क क कागज में मात्र काम देखा क रकम भ्रष्टाचार कयने प्रदेश सभा के संसदीय अनुगमन विशेष समिति सार्वजनिक केने प्रतिवेदन से खुलासा भेल छै। की छै प्रतिवेदन में? प्रदेश प्रमुखक कार्यालय, प्रदेश सभा तथा प्रदेश सभा सचिवालय आ प्रदेश सरकारक मंत्रालय सभक संचालन तथा पदाधिकारी सभक कार्यालय तथा आवास मरम्मत में भ्रष्टाचार भेल आवाज उठला बाद एकर जांच कर 2075 साल आश्विन 27 गते उपसभामुख उपमा कुमारी देवी के संयोजकत्व में 8 सदस्यीय समिति बनौल गेल छल। ई समिति के प्रदेश प्रमुखक कार्यालय, प्रदेश सभा आ प्रदेश सरकार माथत के कार्यालय के व्यवस्थापन आ संपन्न कार्य सभक खर्च आ गुणस्तर समेत अध्ययन क क प्रतिवेदन पेश कर कहल गेल छल। समिति के टोली स्थलगत अनुगमन के संगे जिनसी सामान, बिल भरपाई, कोटेशन सहित के सूक्ष्म अध्ययन क क प्रतिवेदन सार्वजनिक केने छै। मरम्मत संभारक लेल डिवीजन कार्यालय के 6 करोड़ आ फर्नीचर के लेल 1 करोड़ के अख्तियारी देल गेल छल, जाहिमे समिति मरम्मतक लेल भेल खर्चक अध्ययन केने छल। डिवीजन कार्यालय 131 टा कोटेशन सँ काम करौने छल, जाहिमे सँ समिति 39 टा कोटेशन संग संबंधित कागजात के विस्तृत अध्ययन केने छल। अध्ययन में 1,50,75,000 के भुगतानी भेल पाओल गेल छै, जाहिमे 86,01,700 रुपया अधिक भुगतानी भेल छै। कोना क भेल भ्रष्टाचार? 4 मंजिला भवन मरम्मत जम्मा भुगतानी 50,94,322, अधिक भुगतानी 28,52,042। मुख्यमंत्री तथा मंत्री परिषद कार्यालय मरम्मत जम्मा भुगतानी 50,69,338, अधिक भुगतानी 24,16,918। मुख्यमंत्री निवास मरम्मत जम्मा भुगतानी 16,13,900, अधिक भुगतानी 4,65,250। भौतिक पूर्वाधार मंत्रालय मरम्मत जम्मा भुगतानी 25,73,045, अधिक भुगतानी 23,83,730। प्रदेश सभा सचिवालय जम्मा भुगतानी 7,25,086, अधिक भुगतानी 4,83,771। एना कर डिवीजन कार्यालय मार्फत विभिन्न निर्माण कंपनी आ फर्म सबके 1,50,75,000 भुगतानी देल गेल में 86,01,000 रुपया अधिक भुगतानी कयल गेल अछि। समिति के प्रतिवेदन में भ्रष्टाचारक किछु नमूना सेहो लिखल छै, जेना 28 टा केवाड़ी के भुगतानी कयल गेल में 25 टा मात्र लागल देखल गेल, 36 टा पंखा के भुगतानी भेलो पर 20 टा पंखा मात्र जड़ान, 9 टा केवाड़ी के ठाव में 15 टा के भुगतानी भेल। एहि किसिम से अधिक भुगतानी द भ्रष्टाचार कयल गेल समिति के ठहर अछि। प्रतिवेदन अयला लगले सांसद सब दोषी के कार्रवाई करऽ सेहो मांग कऽ रहल अछि। त्यो कोटेसनमा जतिको स्वीकृत भएको एग्रिमेन्ट हुँदाखेरि स्वीकृत भएको रकमभन्दा डबल बेहोरा त्यसमा रकम पेमेन्ट गरेको देखिन्छ। कुनै कुनै ठाउँमा अब जस्तै पेन्ट भयो, पेन्ट राम्ररी गरेकै छैन र स्क्वायर फिट एरियाहरू अलि बढी देखाएको छ। ट्रसहरू नयाँ लगाएकै छैन, त्यो पुरानो ट्रसहरूलाई नै, किनभने पुरानो ट्रस हटाउँदाखेरि डिसमेन्टलिङ गर्नुपर्ने, त्यसपछि त्यो ठाउँमा नयाँ ट्रस केजीमा लेखिएको छ, तर कुन ट्रस हो त्यसको स्पेसिफिकेसन लाइट हो कि मिडियम हो कि हेभी हो त्यो चाहिँ देखाएको छैन, तर रेट चाहिँ राम्रो राखेर त्यसलाई रङ पेन्ट गरेर पेमेन्ट चाहिँ देखाएको छ। सिलिङ फ्यान भन्ने उल्लेख गरेको छ, त्यसमा परिणाम 30 थान र उपलब्ध गराइएको थान भनेको 18 थान छ र भुक्तानी के लेखिएको छ भने बढी भुक्तानी भएको छ भन्ने उल्लेख गरिएको छ। यसबाट पुष्टि हुन्छ कि यो यो 7 करोड जुन विनियोजित बजेट थियो प्रदेश सरकार मातहतका निकायहरूलाई चाहिँ मर्मत सम्भारदेखि लिएर त्यसमा कति अनियमितता भएको होला। जुन आज हाम्रो यो प्रदेश सभाले एउटा समिति गठन गरेर समितिभित्र भएका मान्यज्यूहरूले जुन गठन गरेर प्रतिवेदन तयार गरेर हाम्रो प्रदेश सभाभित्र जुन प्रस्तुत गर्नुभएको छ त्यो प्रतिवेदनलाई यथाशीघ्र म सभामुखलाई अनुरोध गर्न चाहन्छु, ध्यान आकर्षण गराउन चाहन्छु। त्यो प्रतिवेदनलाई यथाशीघ्र सम्बन्धित ठाउँमा यो कार्यान्वयन होस् र त्यो भ्रष्टाचारीले कतैबाट, चाहे कुनै पार्टी दलको होस्, कतैबाट जुनसुकै जे व्यक्ति भयो भने त्यो व्यक्तिलाई त्यो सम्बन्धित निकायलाई कानुनी कटघराभित्र हामीले उभ्याउनु पर्छ। यहाँ पनि माननीय हजुरजीहरूको चाहिँ यसलाई कारवाही गर्नुपर्छ भन्ने चाहिँ नै कुरो आयो। त्यसैले यो समितिको तर्फबाट म यति मात्र भन्न चाहन्छु कि सभामुखज्यू, अब यसलाई जुन छ नि अगाडि बढाउँ। 2 नम्बर प्रदेशमा भ्रष्टाचार धेरै भएको हल्लागुल्ला निकै छ। कमसेकम यो बढ्दाखेरि यसले ब्रेक दिन्छ, एकचोटि पक्कै ब्रेक दिन्छ। त्यसैले यसलाई कार्यान्वयनतर्फ प्रोसेसमा चाहिँ अगाडि बढाउँ। प्रदेश 2 सरकारक मुख्यमंत्री से लऽ कऽ मंत्री धरि प्रदेश में सुशासन कहैत नहि थाकि रहल छै। ओ सब भ्रष्टाचारक मामिला में शून्य सहनशीलता अपनेबाक सेहो कहैत आयल छै, मुदा भ्रष्टाचार में सम्मेलन के कार्रवाई कर आवाज उठलो पर प्रदेश 2 सरकार चुप्पी साधने छै। अपन टेलीविजनक लेल अजय शाह, शिवाली।